मम्मी मम्मी आय हाय बनो मेरी अखिया लाखों में है बनो तेरी मुखरा लाखों का है बनो तेरी अखिया लाखों का है। कथी ला करै छी कथी ला करै छी आँय, हमरा यहाँ के गलती थोड़े है ई तऽ भगवाने देल पट्टी वाली की बुझे हिजड़ा के पैदा क के घर में नुका के रख ले रहता सही बात कह। लगता है अपने बिरादरी का जो बच्चा है हाँ। वो इसी गांव में है हाँ, जिसका सखी। तलाश हम तभी से कर रहे हैं की भेलो कोना घर पर आयल छै त की बात के लोग आयल छले घर पर भैया दीदी के लऽ गेल उठा के बहुत लोग घर पे आयल छले हमर बेटा के उठा के लगले जो है हमारे बिरादरी का हम लोगों के साथ तुम हमारे चलो समाज में चलो अरे बात समझने का कोशिश करो हमर बेटा के समझे के कोशिश रे बाप रे रे बेटा रे तू नहीं जो हमरा छोड़ के रे रे नहीं जो हमरा छोड़ के ये समाज इसको रहने नहीं देगा इसको जीने नहीं देगा कोई अधिकार इसको नहीं देगा रे बेटा रे चुना हे भगवान एकरा तऽ चद्दर में आगि लागल है का अगर दुइयो मिनट हम लेट करबै तऽ पूरा शरीर में आगि लागि रे कहाँ यहाँ हेरायल रहै छी का कहाँ हेरायल रहै छी आ पूरा शरीर में आगि लागि जाइ छै ना आय लागे दियो लागे दियो कला में चलो मर जा दिया हमरा मर जा दिया कहाँ यहाँ हेरायल रहै छी की सोचैत रहै छी अहाँ राति दिन आय जहिया से चुनालाल के ओ किन्नर समाज उठा कऽ लऽ गेलै तहिया से कहाँ अहाँ हेरायल रहै छी के कोनो था पता नहीं आय अखने की देर पहिले नहि आबि जैतियै तऽ अहाँके पूरा साड़ी में आगि लागि जायत तो झेल जाती तो हमरा बच जाती तो किया बचेलो अरे हम जीवला नहीं चाहे छी नहीं जियला चाहे छी जे शरीर के जान चले ओकरे उठा के लऽ गेलै तऽ हम केना के जियो केना के जियो हम नहीं जियो मर जा हमर बेटा के उठा के लऽ गया केना के रहू ओकरा बिना हमरा नहीं कुछो सुझाय ना जाने हमर कलेजा के टुकड़ा के केना रखने होत कहाँ होत कोन हाल में होत अरे हमरा आँख के सामने रहे चलता निचैन रहे चल लेकिन हमर सरकार हमरा से दूर भागल आब केना के रहू हम ओकरा बिना केना के रहू हमर बेटा जे समाज के छलै ओ समाज में ओ चलि गेलै हम तो अखनो अभी कहै छी कोने हमर खींचे बेटा के खोज के वापस लाबि दिअ ना हमर बेटा के खोज के वापस लाबि दिअ ना नहीं तो मर जाब हम। हमर बात सुनू ना जहाँ ओ गेल हन अब उस समाज से कहियो घूम के नहीं आ सकैया कहियो घूम के नहीं आ सकैया हम तो बस ओकरा यह आशीर्वाद देबै कि जहाँ गेले हन तहाँ ठीक से रहे जहाँ ठीक से रहे कली कचनार कच्ची कली कचनार हाय हाय हाय। इनको स्वागत में जो है हाँ बढ़िया से इसका स्वागत भागत करो। हाँ। जा रहा है घर ए सखी, हाँ सखी, जल्दी आगे का प्रोसेस करो। हाँ सखी। ए सखी, अरे नहलाओ ना रे, अरे जल्दी सजाओ पीढ़ी ना रे। लगाओ ना रे, लगाओ लगाओ लगाओ। लगाओ। हाँ हाय हाय, जल्दी संकरिए ना। हाय हाय हाय। सखी बैठो बैठो इस पे, हाँ, बैठ जाओ। हाँ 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 हाँ। अरे तब गीत उठाओ रे सखी। बनो तेरी अखियाँ सुर में गारी, बनो तेरी अखियाँ सुर में गारी, बनो तेरी अखियाँ, बनो तेरी अखियाँ सुर में गाए, बनो तेरा नजरा लाखों कारे, बनो तेरी अखियाँ लाखों तारे, बनो तेरी पारा, ओ बनो तेरा मुकरा लाखों तारे, बनो तेरी अखियाँ हाय हजारी, बनो तेरी अखियाँ है हजारी, बनो देखो मुकरा, बनो देखो मुकरा, लाख तारे, बनो तेरी अखियाँ हाय हजारी, बनो तेरी लाखों तारे, बनो तेरी मुंदरी, बनो तेरी मुंदरी, लाखों तारे, बनो तेरी टीका, लाख हजारी बनो तेरी टीका, लाख हजारी बनो तेरी टीका, बनो तेरी टीका, लाखों तारे, बनो तेरी अखियाँ है हजारी, बनो तेरी। ए सखी, हाँ सखी, अरे बढ़िया से नहलाओ रे। अरे नहला रहे नहला रहे हैं, ये मेरे टीम की सजाओ सखी रानी हुई रानी। पलना तेरे, सजाओ सखी अपने सखिया तेरे। अरे दूध से नहलाओ रे हल्दी लगाओ, अरे दूध से नहलाओ रे हल्दी लगाओ, दूध से नहलाओ रे हल्दी लगाओ, नया नया साड़ी और कपड़ा पहना, अरे साजा गए मेरे साखी मेरे घर आंगन में, अरे साजा गए मेरे साथी मेरे घर आंगन में, सजा रहे मेरे घर सखिया। ए सखी, हाँ सखी, जल्दी से इसका कपड़ा चेंज करवाओ रे। हाँ सखी, चेंज करवाओ रे। हाय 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 हाय। ए सखी, तू हमर समाज में एलही हन, तू हमर समाज के बढ़िया सखी बन गेलही। ए सखी, अरे सखी, हाँ जल्दी से इसको नया नया कपड़ा पहनाओ। हाँ सखी, अब 15 दिन के लिए ट्रेनिंग में भेज दो हाँ सखी, चंपापुर। हाँ हाँ, जब ये ट्रेनिंग करके तैयार हो जाएगी, हाँ, जब हाँ। खुल जाएगी, हाँ हाँ, ताली बजाने लगेगी, हाँ हाँ, तब तो दोनों के टीम में इसको रख देंगे। हाँ सखी, हाय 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 रे, आयो रे मेरे साथी टीम में, आयो रे, आयो रे, आयो रे। मेरे साथी टीम में, आयो रे। मम्मी गे, भाजी दीदी कतऽ गेल रे? छोड़ हो सब, तू खाना खो। भाजी दीदी रहै छलै तऽ मोन लागै छलै, ओना नहि मोन लागै छै। ले बेटा, तू खाना खोता, हम कहीं आबै छियो, बस आबै छियो। कतऽ जाइ छी मम्मी? हाँ आबै छियो ना, आबै छियो, तू खाना खा ले, सबटा खा ले। मम्मी कहबो नहि केलकै भाजी दीदी कतऽ गेलै से। कहू चौरा पट्टी वाली की बात यऽ से बहिन अहाँ तऽ जनते छियै कि हमर बेटाके जहियासँ हमरासँ दूर लऽ गेल तहियासँ तऽ हमरा कुछो नहि फुराइ कहाँ जाउ नहि जाउ की करू नहि करू हमरा कुछ नहि समझमे आबै सुति बुद्धि सब हरा गेल की कहै छी चूल्हा लग खाना बनबैत रहियै आ से पूरा कपड़ामे आगि धेने ओ तक नहि हम जनलियै ओहि दिन तऽ हम जरिके राख भऽ जैतहुँ अगर हमर घरवला 2 मिनट नहि अबितै तऽ हम तऽ राख भऽ जैतहुँ। लेकिन की कहै छी। आइए चौरा पट्टी वाली, अहाँ तऽ पहिले आबै छली हमरा घर अंगना मे, आय हंसै छली, बोलै छली। आब तऽ हमरो घर अंगना अहाँ छोड़ि देलियै आना, आय। कोना कहिया इंसान के मन खुश रहे है ना तो हर जगह जाए, हर कोई से बोले है, हंसे है, बतियाए है। लेकिन जब मन मायूस रहे तो कुछो नहीं सोहाई, कुछो नहीं। तो जहिया से हमर बेटा हमरा से दूर भले तहिया से तो हम कुछ नहीं कर पावे छी, कुछ नहीं। आय। आब की करबै? आय, ओ अहाँके बेटा नहि छलक ह, ओ किनर छलक ह, हिजरा छलक ह, आय। देखो मामा वाली, वो किन्नर हिजरा बाद में होते, लेकिन सबसे पहले वो हमार बेटा छले। अपना कोई से ओकरा जन्म देने छिए तो हमरा से दूर करते तो दुख लगते कि नहीं लगते? बुझियो तो हम तो मर मर के जिए छी। अरे कोई जानवर जे रहे ना, कोई पर पक्षी रहे तो अपन बाल बच्चा के हमेशा सीना से लगा के रखे। जिनका तो हम इंसान छी तो सोचियो कते दर्द हो रहा हमारा बच्चा खातिर। अरे हम बुझै छी अहाँके दर्द होइ है, लेकिन की करबै? ई समाज के नहि छलक ह, ओ दोसर समाज में चलि गेलक ह। आब ओकरा कहाँ जेबै खोजे ला? कतऽ जेबै बाबा हुआए ला? बाबा आँय? बली। आब ओकरा चक्कर में तऽ अहाँ अपन जीवन तऽ नहि अथी तबाह कर देब? अहाँके हाथ जोड़ै छी, एगो मदद करब हमर, एगो मदद करब। कोन मदद करब अहाँके, से कहू हमरा। हम ना अपन बेटा के हम खोजे ला चाहे छी। हाँ, अपन बेटा के हम जहाँ से होते वहाँ से खोज कर लेबै, लेकिन हे, खाली बस अहाँ हमर साथ दिअ कनी। अहाँ हमरा साथे चलू गाँव गाँव, हर गाँव में जाकर हम अपन बेटा के खोजबै और अपन बेटा के खोज के अपना पास लेबै। खाली बस अहाँ हमर मदद करू कनी, हमरा बेटा के खोजे में अहाँ हमर मदद करू। लेकिन हम मदद तऽ करब, लेकिन हम ओकरा कहाँ जेबै खोजे ला? कहाँ खोजबै, आँय? खाली बस- कतऽ गेलै लऽ के, नहि गेलै? ओकरा कहाँ कहाँ खोजबै? बाबा वाली, आँय? खाली अहाँ हमर साथ रहो। बाद बाकी अपना बेटा के हम केना खोजबै, कहाँ खोजबै, वो हमरा ऊपर छोड़ दिया। आ जहाँ से हो तहाँ से खोज कर अपन बेटा के अपना पास लाइव कर रहबे हम। हाय हाय। ए गुरुमा। तैयार कर दी हूँ इसको। कितनी सुंदर लग रही है रे तू। किसी की नजर ना लगे तुझे, कोसों कोस दूर रहे किसी की नजर, तुम्हारे पास नहीं आए। हाय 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 हाय, अरे नजर उतार दो रे। अरे लाओ। अरे सजे रहे घर अंगना, मेरे घर सखिया आया। अरे सजे रहे घर अंगना, मेरे घर सखिया आया। अरे सखिया आया, मेरा साथी आया। अरे सखिया आया, मेरा सखिया आया। अरे सजे रहे घर अंगना, मेरे घर सखिया आया। ए सखी। हाँ सखी। आज से इसका नाम अनारकली है। हाय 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 हाय। नाम भी है रे अम्मा माय। हाँ। हाय हाय अनारकली। आता हाय हाय। इस पे निगरानी रखना। हाँ। इसका ख्याल रखना। हाँ, इसको सखी। कंकर ना लगे, आहा। कांटा ना चुभे। नहीं चुभेगी सखी। समझ गई? हाँ सखी। 15 दिन के लिए ट्रेनिंग में तुम्हारे साथ जा रही है। पूरा ट्रेनिंग कर दूंगी इसको मैं। हाँ, जब पूरे टैलेंट हो जाएगी तो इसका एक मैं इलाका दे दूंगी हाँ सखी। और ये उस इलाका की रानी होगी, रानी। हाय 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 हाय। ए सखी, हाँ, मेरा तो सखी। भाग खुल जाएगी रे। हाय हाय। और इसको ये समझाना कि जजमान को किस तरह से खुश किया जाता है, हाँ। किस तरह से जजमान को दिल जीता जाता है आ किस तरह से बधाइया मांगा जाता है। सारा टैलेंट इसको जो है सिखा देना। हाँ सखी, हाँ सखी। आप मेरे को सिखाई है ना, उससे ज्यादा मैं इसको ट्रेनिंग देकर सिखाऊंगी। ए सखी। हाँ सखी। अरे आज एक जजमान का न्योता आया था। हाय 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 हाय। उनके पोता का मुंडन है। हाँ। तो जजमान को खुश करना है, खूब नाचना है, गाना है, धूम मचाना है। हाँ, गुरु माँ। लूट के लाना है। हाँ गुरु माँ। हाँ। अरे इसको भी कुछ दो लाइन सिखा दो ना गुरु माँ। हाँ ये अनारकली। हाँ गुरु माँ। हम 2 लाइन सिखा देते हैं, उस गाना को तुम जजमान के पास गाना, समझ गई? अरे सिखा दो ना गुरु माँ। अरे भूअर भूअर बाल रे होरी लबा के, अरे भूअर भूअर बाल रे होरी लबा के, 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 भूअर बाल रे होरी लबा के। होरिला के मामी महलों की रानी, होरिला के मामी महलों की रानी, पापा हवे नशे बाजरे होरिलवा के, पापा हवे नशे बाजरे होरिलवा के, पापा हवे नशे बाजरे होरिलवा के, भूअर भूअर बाल रे होरिलवा के, भूअर भूअर बाल रे होरिलवा के। ए सखी। हाँ सखी। तो लग जाओ वहाँ से ड्यूटी पर लग जाओ, ट्रेनिंग में चल जाओ। हाँ गुरु माँ। लेकिन याद रखना, क्या गुरु माँ? इनको थोड़ा सा भी दिक्कत ना हो, थोड़ा सा ना, भी चोट ना। ना लगे। ये तुम दोनों की निगरानी में रहेगी अनारकली। हाँ गुरु माँ। ठीक है तो जाओ। गुरु माँ आशीर्वाद दीजिए। अरे खुश रहो, हमेशा हंसते रहो, मुस्कुराते रहो, परवरदिगार करे किसी की नजर ना लगे। हे भगवान, आज इसका पहला दिन है, हंसी खुशी से रखना। जाओ रे जाओ जाओ। गुरु माँ। अरे साजा रहे घर अंगना मेरे घर साजा, अरे साजा रहे घर ये हमर छोटका छड़ा जे झूना लाल ततेक नहि पानि धऽ दै है कि माल खेबो नहि करे है का, खेबो नहि करे है का, की करू? तंग तबा अकेले भऽ जाइ छी का, तंग तबा, तंग तबा भऽ जाइ छी का। आ जहिया से जे गेलै हन उ चूना लाल घर से। बाबू बाबू एगो बात कहै छियै। से की भेलौ? आँय? मम्मी कतऽ गेलै से नहि मिलै छै। मम्मी कहाँ गेलौ तोरा नहि पता हौ? नहि, सौंसे खोजलियै नहि मिललै। रे अगले बगले के अंगना घर में होतै। आँय? वो सब में खोजलियै अपना बैठ सौंसे। ओकरा देखली बाप हुआ अंगना में? वो जाके देखलियै, कहलकै नहि छै भाई। अरे तोरी में आई नागल बगल है ने बाप वाले अंगना में है त गेलै मौगी कत्ता। जहिया से गेलै हन चूना लाल तहिया से त बुझियौ कि हमरा माथा पच्ची कऽ देलक। हमेशा ओकरे सोच विचार में रहे पड़ल। ये मथुरा काकी। हाँ। ये हमर कनिया के देखली हन चरपटी वाली के? ना ये बौआ कतऽ चलि गेलन कनिया? की कहै छी का, हम तऽ तंग तबा भऽ गेलियै ओकरा से, तंग तबा। अहाँ तऽ जानिते छी हमरा बेटा चुनाल के बारे में, जे हिजरा भऽ गेलै उ। आ तहिया से किन्नर के समाज उठा कऽ ओकरा लऽ गेलै, तहिया से बुझियौ कि मौगी के सुधि बुद्धि सब खत्म भऽ गेलै। राति दिन ओकरे बारे में सोचैत रहै है का, बुझलियै? आ अखनी कहाँ ने कहाँ चलि गेलै हन, छा कहै लए हमरा जे माय नहि है अंगना में। से की करबै ये, कहाँ गेल नहि गेल से अहाँ नहि देखलियै? हँ नहि, कहाँ हम देखली हन। अच्छा ठीक है, ठीक है, हम देखै छी अगाड़ी। हाँ, अगाड़ी देखै छी, देखियौ ये कहाँ चलि जाइ है। गे सखी। हाँ सखी। गे गे बढ़िया जजमान पकड़ायल छलौ ना। हाँ गे सखी। गे कते सुंदर जजमान छलै गे, आ तू तो धूम मचा देली एके दिन में गे सखी। गे सखी देखी ना माले माल कऽ देलकै एकरा। हाँ। गे हाँ सखी। गे सबटा गहना जेवर हमरे पर झाड़लौ हन। हाँ गे सखी, गे तू जे- तो कमाल कऽ देली ही गे। गे सखी, धमाल मचा गे देली। जते गहना भेटलौ हमरा, हाँ गे उ सखी। सबटा गहना हम रखबौ, हम केकरो नहि देबौ ओहिमे से। हाय, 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 हाय। तू ही राखिया गे सखी, ई तोहर मेहनत के कमाई हो गे सखी। हाँ गे सखी। हाँ। गे अम्मा माई के सबटा बात कहबै गे। हे अम्मा माई सुनते ना गे सखी तो बड़ खुश होते, कहते हमार एके दिन में हमारी सखी कमाल मचा देलके, जजमान के दिल जीत लेलके, हाय, खुश कर हाय। देलके। हाय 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 हाय। ये सखी। गे सखी हाँ कहलियौ हाँ सखी चलैत चलैत पैर दुखा गेल। हाँ सखी कतौ हमरो या आराम करना। ये सखी चलना कतौ छाया में बैठे छी गाछ के नीचे। हाँ है तऽ कतऽ बैठबै, देखै छी धूप है कन। सही ऊपर से बात थाकि कहले गेलियै। गे सखी। हाँ। गे कतौ आराम करब कनी। हाँ हाँ बुझले? हाँ सखी। ओने तो थाकि गेल छी बहुते गे। हाँ, नाचैत हाँ। नाचैत हमरा पैर सब सबटा दुखाय लगलो। हमरो बथ है। ये सखी। हाँ गे सखी। ये तब छाया है तब बैठबी। एतऽ? एतऽ? हाँ। हाँ गे सखी, बढ़िया बैठ ना। बात। बैठ। ये सखी लाल छै बिछावे वाला कुछो? हाँ गे ओहिमे होतौ। अच्छा अच्छा, गे एहिमे छौ। सखी, ला ना गे। ये निकाल। हाय हाय हाय। हाय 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 हाय। कितने गे, मन लगले। जल्दी निकाल ना गे। हैया गे, हैया है गे, ले बिछा गे सखी। ले। गे सखी। हाँ, हाँ। गे ओरिया के गहना जेवर के राख कनी। हाँ। ए, ये सखी छोटकी। हाँ सखी। ये बढ़िया से कहते गहना जेवर रखिया के कोई लाई नहीं लो। ये मेहनत के कमाई के छै गे। ये बजाबत ये बजाबत भऽ गेलै हाल गे, हमर। केना केने आ, छथि भऽ गेलो। हाँ। बैठ। अले कनी हे ई सम्हाल के रख गे सखी। कनी बैसै दे गे हमरो। बड नाचलियौ। ठीक छै ना? लेकिन गे सखी, बड तू मोन कमाल कऽ देलह। ला तोरा दबा नहीं, दै नहीं, छियौ। नहीं, नहीं। गे, तू तऽ एहन कच्ची कली छा। गे, गे, तोरे पर तऽ दार मदार हो हमरा सबके गे। गे, अम्मा माय देख देखता है तऽ खुशी से झूम उठते। कहते एके दिन में है मरी बिल्लो कमाल कऽ देलकै गे, चार चांद हाय, लगा हाय, देलकै। हाय। ये चौरापट्टी वाली, अहाँ अपन बेटा के कतऽ कतऽ खोजबै? आँय, पूरा गाँव टोला घूम के चलि एलियै हँ, आब नहीं मिले वाला है अहाँ के बेटा। नहीं ये बहन, एहन बात नहीं कहो। हमर मन कह रहा है कि कहीं न कहीं हमर बेटा जरूर हमरा मिलते। अरे हमरा लगे कहाँ खोजबै? आँय, अहाँ के बेटा नहीं छलक हँ, ओ किन्नर छलक हँ। ना। आ किन्नर उ दोसर दुनिया में चलि गेलै हँ, ओ अपन दुनिया में नहीं है जो ओकरा खोज रहल छियै। बहिन। आ ओनाहु हमर घर वाला सुनत कि चौरापट्टी वाली के साथे गाँव गाँव छिछिया बौआ के एलै हँ तऽ हमरा मारत पीटत, हमरा अथी करत, गंजन करत। अहाँ के खातिर हम गंजन सुनब से कहू ना। नहीं बहन, एहन आँय? बात नहीं कहू ना, एहन बात नहीं कहू। हमरा तऽ इहो लगे कि हमर बेटो हमरा बिना ओहि नहि तड़पैत होत जेना कि हम ओकरा ला छियै। हम ओकरा ला बेचैन छी, हमरो बेटा हमरा खोजि रहल होत, खोजि रहल होत। ए, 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 अहाँ एक काम के करू। बेटा अब एहि दुनिया के नहीं है, उ दोसर दुनिया में चलि ए, गेल है। देखो, चलू हम ना। बुझै छी अहाँ के ममता जे है से अहाँ के बेटा तक घींच के लऽ जा रहल है, लेकिन नहीं, अहाँ अपन बेटा के अब छोड़ दू। नहीं अब उ छोड़ सकै बेटा अहाँ छी। के नहीं है, उ किनर हिजड़ा छै तऽ ओकरा की करबै अहाँ बस राखि के? करू बहन, होते आँय? हमरा बेटा के हिजड़ा हिजड़ा नहीं कहू, उ हमर बेटा है, उ हमर बेटा। तऽ हिजड़वा के हिजड़वा नहीं कहबै तऽ कथी कहबै? बेटा कहबै अहाँ? आँय? गोर लगै छी। हम अहाँ के साथे कतौ नहि जायब, हम जा रहल छी अपना घर। सुन ना, हमरा हम बुझ तऽ पड़ैया। चलते चलते हम थाकि गेल छी। हमरा बुझ पड़ैया। अहाँ के साथे हम सगरो घुमि के एली हँ, आँय? आ कतौ नहि अहाँ के मिलल। ई, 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 ई हमरा बुझाइया, हे, कोई गाँव छै, चलू ना, एहि गाँव में देख लै छियै, अगर नहीं मिलते ना तब घर चलि जाउ। एक बात सुन लिअ, अगर अहाँ के बेटा एहि बेर में नहीं मिलल तऽ हम चलि जायब घर, हम अहाँ के साथे कतौ नहि जायब बौआइ ला। हाँ। अच्छा ठीक छै, चलू एहि गाँव में देखै छियै। ठीक है चलू, जे जे अहाँ कहै छी से से हमरा करे पड़ैया, कोन फेरी में हम घुसल छी से नहि जाय। भगवान, कहाँ कहाँ खोज, कहीं नहीं हमर बेटा मिल रहल यऽ। कते गोटेक लोग गाँवे गाँवे घरे घरे कतौ नहीं मिले, कहाँ जाके खोजू रे बाबू? बाप रे। कहाँ छी तू, कहाँ छी? किन्नर बेटा के लेल एते बेचैन है, आँय? आ उ बेटा रहितै तऽ अहाँ की करतियै रे से कहू? चुप रहू अहाँ। हम की चुप रहू? अहाँ के साथे तऽ हमरो बोए पड़े है, कतऽ जेतै नहि जेतै खोजे ला कोनो था नहीं है। अहाँ खोजिए। चुनालाल, ये बहन आई, देखियो वा, देखियो वा, हमरे बेटा, हमर बेटा चुनालाल। हाँ, अहीं के बेटा है। हाय भगवान। चुप, चुप। अगर ये सब उड़ जेतै तो हमर बेटा के नहीं लो जाय देत। चुप रहू अहाँ, कुछ नहीं अहाँ नहीं लऽ के जाउ, कुछ नहीं छोड़ बात, अहाँ दियौ चुप रहू, हमर बेटा हमरा आँखि के सामने एकरा छोड़ि नहीं सकै छी हम। नहीं छोड़ सकै छी। रे बाबू रे, रे बेटा, कहाँ चले तू, कहाँ चले? उठाओ ना जल्दी से, उठ जेतै तऽ फेर उठ जेतै। नहीं जाय देत। चुप रहू। चलू चौरा पट्टी वाली अहाँ तऽ हमरो फसायब। नहीं फंसे, हमर बेटा हमरा मिल गेल। डर लागैया। की कहतै? गे सखी। सखी। गे सुतले रह उठना गे, चले के नहीं छौ। गे सखी, अनारकली कहाँ गेलो गे? गे जा। सखी, अनारकली, अनारकली गे कहीं गेल होते के देखी ना गे। गे अनारकली सखी, गे अनारकली सखी, गे अनारकली सखी। गे सखी, गे ओ सखी, सखी, गे कतऽ गेलै सखी गे? के देखै छियौ, सखी किधर गेलो? गे सखी! अनारकली सखी, गे सखी, गे कतऽ गेली गे? अब की जवाब देबो मामा के? कतऽ चल गेलै गे सखी? तू देखली नहीं गे? गे सखी, हम सुतले रह गेली। गे हमरो सखी, नींद गे आखिर गेले तऽ गेले केते? सखी, हम इधर देखै छियौ, देख उधर। देख देख, हम इधर जाइ छियै। गे अनारकली के कतऽ गेला गे? ठीक छै सारू, राखू राखू। अब ई कहाँ गेलै कहाँ नहीं से नहीं जान, कोनो था पता नहीं लग रहा है। पूरा करो कूट मारे में फोन लगा के पूछ लेलिए, पूरा गांव गला में खोज लेलिए, कोई कोई नहीं कहे जाता यार का। की करू की नहीं से नहीं जाए, कुछ नहीं हमरा फुराया, कुछ नहीं फुराया, दम तबाह हो गए। पट्टी वाली अहाँ बड़का जुलूम भऽ गेलियै। कतऽ नुका के रखू, कतऽ अरे नुका के ककरा रखू? लऽ कऽ चलि एलहुँ अहाँ? हमर बेटा, हमर बेटा हमरा मिल गेलै, हमर बेटा हमरा मिल गेलै। हाँ, हैया। बुझ। हमर बेटा चला ये कहाँ से एकरा उठा के लऽ एलियै? ओकरा सबके पास से उठा के लऽ एलियै, लऽ एलियै। आब कतौ नहि जाय देबै अपन बेटा के, हम कतौ नहि जाय देबै। हटू, नुका के रखै छी। अरे उधर का। नहीं। उधर का। अगर घर एकरा में घर से निकालू, बाहर घर से निकालू। अहाँ चुप एकरा रहू। घर में नहीं रखे देब हम। अपन बेटा के हम कतौ नहि जाय देबै। आब कतौ घर से बाहर निकलियै? कतौ रखू? एहि घर में, एहि घर में रख दै छियै, एहि घर में नहीं। पागल नहीं बनू अहाँ, पागल नहीं बनू। अगर घर में एकरा रखबै- जाते ता फेंकू बेला से करू। चुप रहो, जाओ हाथ से जाओ। हमर बेटा अपना पास रखबै, हम कतौ नहि जाय देबै एकरा, कतौ नहि। पगला देती हमरा, पगला दे, पगला दे। कहाँ रखू? आबि गेलै भाईजी दीदी, भाईजी दीदी आबि हाँ बेटा, गेलै। तोहर भाजी आबि गेलो, आबि गेलो। खाली हमरा के नुका कर। एकरा नीचा करू ना। ई कोठी, हाँ, एहि कोठी में राखि दै छियै। एहि कोठी में कोई नहीं शक करतै, कोई नहीं। बाप रे बाप, ये कोठी में किया राखि रहल छियै यहाँ कोठी में? ने किया कोठी में दै छियै? कोठी में, कोठी में एहि दुआरे राखि रहल छियै कियाकि केकरो पता नहीं चले। अगर ओहि घर में चाहे, ओहि घर में चाहे, घर में कतौ भी रखबै ना तऽ सबके पता लागि जेतै सबके। लेकिन कोठी में रखबै तऽ कोई नहीं शक करतै, कोई नहीं। आ हमर बेटा के कोई नहीं खोज सकतै, कोई नहीं खोज सकतै। आब हमर बेटा के हमरा से दूर कोई नहीं करतै, कोई नहीं करतै हमर बेटा के हमरा से दूर। आखिर में यहाँ के जे मन छल सेहा काज केलहुँ। हाँ। सेहा काज। सेहा करबै हम। अपन बेटा के अपना से दूर हम नहीं जाय दे सकै छी, नहीं। एकरा रख के की करबै जब ई अपना समाज के हेबे नहीं करे तऽ? तो ये हमरा पास रहतै, आखिर हमर संतान है ना, हमरा पास रहतै। अहाँ तऽ बजबे नहि करू कुछ, चुप रहू अहाँ, साइड हट हट। बहिन, बहिन, अहाँके हम गोर लगै छी। अहाँ ना हमर बेटा दिया ककरो लग नहि कहबै, ककरो लग नहि कहबै। गोर लगै छी, हाथ जोड़ै छी अहाँके सामने। नहीं चौरा ककरो नहि पट्टी कहबै। वाली, हम केकरो लग ई बात नहीं नहीं बाजब। कहबै। हमरा पर विश्वास है कि नहीं? हाँ, ठीक छै। ठीक छै, केकरो नहि हम जा कहबै। रहल छी। जाओ जाओ। बाबू रे बाबू, केकरो तो नहीं बजे। नहीं बजबै ना ककरो लग नहीं। हे भगवान, आखिर हमर बेटा हमरा पास चलल, हमर बेटा हमरा पास चलिए एलै। हम अपन बेटा के हम अपना से दूर कोई कहियो नहीं होय देबै, कहियो नहीं। हमर बेटा, हमर बेटा हमरा पास में आखिर चलिए यार, चलिए। अब हमरा बेटा के हमरा से दूर कहियो कोई नहीं कर सके, कोई ना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी, जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु, अगर ई कहानी नीक लागल हुए तो अहाँ सब कमेंट में जरूर लिखब कि एकर अगला पार्ट बनाओल जाए। जी, नेक्स्ट पार्ट देखबाक लेल अहाँ सब कमेंट में सबसँ पहिले लिखब कि अगला पार्ट बनायल जाओ, पार्ट 3 एबाक चाही, तखने जाकऽ हमसब पार्ट 3 पर में काज करब। कियाकि बहुत मेहनतसँ वीडियो बनै छै और हमसब चाहै छी कि एकरा कंटिन्यू जारी रखी। अहीं सबके फरमाइश पर, अहीं सबके जे पहिला पार्ट एकर बनल ओहिमे देखलहुँ, अहाँ सब प्रोत्साहन देलहुँ, तऽ तब जाकऽ हमसब जे छै से पार्ट 2 बनेलहुँ हन। आओर बस आब अहाँ सब कमेंटमे लिखू कि पार्ट 3 बनाओल जाय कि नहि बनाओल जाय, तब जाकऽ हमसब पार्ट 3 फेर काल्हि अपने सबके बीचमे रिलीज करब। तऽ अहाँ सब कमेंट जरूर करब कि पार्ट 3 बनायल जाय, नेक्स्ट पार्ट 3 बनाओल जाय। तऽ दर्शक बंधु एहि चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर बेल आइकनके भी दबायल करियौ, नोटिफिकेशन ऑन कयल करियौ ताकि हरेक वीडियोके नोटिफिकेशन अहाँ तक जाय, ताकि अहाँ सबके पता लगे। और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा ओकरो अहाँ सब फॉलो करू ताकि नया नया वीडियो अपने लोगन के बीच में आबी। तब नेक्स्ट पार्ट देखबाक लेल कमेंट करू और फिर काल्हि जाकर अहाँ सबके देखायब पार्ट 3।